हाँ तऽ ठीक है कोनो बात नहीं अबथिन ना गै दैया जया से बेटी के बियाह कैली ओते दियमान दोसर के हमरा टोला में होबे न करे। हाँ चौठारी के जब भार पठबै है तऽ लोकनिये दिया पठा दै है बेटी के आ हमरा तऽ बड़े खुशी लगैया जे जमाइ लऽ कऽ अभी हमरा बेटी के कोनो गलती है तऽ कह। हाँ अच्छा ठीक है या जल्दी से या कते खुशी के बात है गै दैया। हाँ केकरा से बतियाइ छलियै? मेहमान के बाउ छलैया समधी कहलकै जे बालू अबै ही अपन अंसा मेहमान चढ़े चौठारी। हाँ चौठारी भार देलियै कहलियै छाड़ा के छाड़ा लेने अइयै ओ चलि अबैत रहलै आ ओकरा कहलकै जे अपने से घुमा फिरा कऽ दऽ अबै छी। हम कहलियै आबऽ दियौ। कहिया अयतै? आइए अबै है तऽ कहिया अतै घरसँ निकललै तऽ बड़बा फोन केलकै कहलियै ठीक है जब कनिका तैर भगारि देबै जमाइवला बात है 2 दिन रहतै चलि जेतै अपन बुझलियै। ओहि माथा दुखाइ लागल। हाँ हमर बेटीके नामे पढ़ते एकरा माथा दुखाइ आ एकरे कहब से हम बेटीके बियाह कयने छी जे बालू फल्लाँ ठमन जाइए चिल्लाँ ठमन जाइए पहला छड़ा सब बतियाइए ई सुखल है हमरा बेटीके कतहु के नहि छोड़ा। हमर बेटी जे अतै कुछो टीरी फीसी केला तब तो बुझिया। आइ रे my उ अबै तऽ हम कैला जरबै? आइ अबै बड़ नीक मगर अपना घर वाला जरे अबै है तऽ की भऽ गेल? ठेकान है ओकर जे पता जे चलि जेतै कुमार के बात जे छौड़ा सब जरे बतियाइ छलै के कहतै? तोही टा छ दुश्मन घर में तो जे नहीं कहबी तऽ टोलबैयो जनै ही बेटी 10 के होई कोई नहीं केकरो भारतै। ये नहीं भारतै कहाँ घूम जेतै तऽ कोई न कोई कहिए। हां चुप कुमार में के कथी जे करम करिए करिए बियाह भेला के बाद में हमर बेटी सुधरि गेलै ना जो निकल 1 साल 2 साल के बाद हेतिन तऽ कोनो बात नहीं है। आ देख तऽ कन के दिना भेलै 4-5 दिना तोरा जोरा पड़े हो गाय तोरा जोरा पड़े है सुलिया सुलिया के अबै छै हमरा बेटी के बारे में झगड़ा लगबला ओहि ल तऽ भरि गांव सोहरा भए गेल है आ नहिरा में जैती तऽ ओतो सोहरा करैत कुछो नहीं होतै जे जना होतै भल मन निम निमन सब मेहमान के रखबै आ 4 दिन के बाद अपन फेर पठा देबै। जो निकल जो आ तो खाली लोट नहीं गरियैला अहाँ के मुंहे पर तऽ फेर कत। हां तोरा गरियै तो मुंह थुथुर सन के तोरा पीठ तो। हां तो ओते बाजू नहीं त बजबो कैला नै तो हमरा बेटी के बारे में तो बजै छै कैला आय तोरे ये उठा बसन ओकरा हम पठेलियै। हम कहाँ ये उठबै छी बेटी के हम छड़ा मर्दाबा के ने छड़ा मर्दाबा रखै है ककरो कानो कान नै जाइ है हमर बेटी के ओते उड़ा देलियै। हां त बियाह के ला क देलियै इहे ला रखती छौड़ा मर्दाबा जौरे जो न निकल निकल न जो न सुखैलही टटैलही कहीं के या मुंह में ताला लगा के मुगी पर ध्यान देबऽ पड़तै। हमर बेटी ओते जमाई के कानो कान नै पता चलतै जे हमर बेटी कुमार में की छलै से। हमरा कोन मतलब जे करऽ के मन है से करतै भने नाकन कटबैती आबि के नहि तऽ पता चलतै। तऽ इज्जत बुराइए देलकै। कैला एते भन भनाइ छी कथी भेल? कथी भेलै यौ मतार के नहि समझाबै छियै? आँय कथी भेलै से कहबै तब ने कहबै। देख तऽ 5 दिना भेलै या बियाह कैला एखन अनसा के बजबै हिय तऽ एको साल जे रह दितियै से नहि। यो बुढ़िया के की बुराइ कैला बजबै मंगनी बेकार में। आँय ये आ जब जे ओहि मेहमान के जब पता चलि जेतै जका बात कोई जे कहि देलकै तऽ छोड़ि नहि देतै? छोड़ि देबे करतै। कांड कनका रहै के ने बड़का कांड रहै के ने काठमांडू रहै के भाई गेलन के तब ओतऽ से पकड़ के ललियै। हां तऽ आब बेलू ना है खाली बेलना ये तो बुढ़िया के समझे के चाहिए ने। आ कहलियै तऽ हमरा केना मारला छूटै बुढ़िया के तऽ दिमागे नहि हब। ई मौकी बेरनी जकाँ हमरा घर बियाह भेलै बुझबे नहि करे कोनो बात। ए रे कथी के पानि पड़ि गेला? पानि हमरा नहि पड़े तऽ सही बात कहै छी कथी अब हाथ पड़े हो कथी तो सही कहबे तोहर घर वाली बिरनी जकाँ पूरा करै हो। गे बिरनी जकाँ नहि करे अभी अंसा के जे नया बियाह भेलै अभी नहि बजैती नहि होइता रे हम बजलियै या मूर्ख छै मेजमान के बाउ छलै फोन कयने ई चौठारी के भार लऽ कऽ गेलही आ छोड़ि कऽ जे एलही तऽ मेहमान कहलकै जे विध के कामे घर परिवार बढ़िया पकड़ायल है तऽ ओकरा हम कथी हमर बेटी उड़ली है छोड़ि दौ। आ कहू जे बुझतौ मेजमान आ कहू छोड़ि दौ तऽ नीमन बुझेता नहि बुझतै 4 दिन रहतै आ विदा कऽ देबै भर अथी से मेहमान के जाय नहि देबै। अच्छा ठीक है तू ले ने जिमा जेना केना रखबी से तोरे था। हाँ तऽ ठीक है बहू के सेत ले ये जे लोल चलबै है जे बेटी के एना भऽ जायत ओना भऽ जायत से एकरा हम लोल सी देबै। हम कैला बजबै आब? हां त नहीं करै छी चुपचाप कहि तरुआ क देतै जे जना खाना मेहमान होबैया खाना और के यहाँ क देबी त नहीं होतै। कैला तोरा ल हाथ में हो बज्जर गिर पड़ा आय खइबे एकर या क क तक धय अबै छै शरीर नहीं आउ जाओ सब ही लोल ही सब कहीं के। बात बजैया एकदम कहैया बात बाजब जानि कऽ पानि पियब छानि कऽ से सब सबटा बिसरि गेल। हां रह दे तोरो बहुते भ गेलू जो अपन काम कर ग। बहुत माथा पर चढ़ा न कहियो ओतऽ से पेशाब करतौ पूरा मुँह भिजा देतौ बुझियै। नीचा में कोन मुँह हेतै भीज जेतै बुढ़ियो के दिमाग में। हैं फर्स्ट टाइम ससुराल जा रहल छी हमरा बड़ लाज लगैया। अहूँ के नहीं लाज लगी कहाँ अपने गाँव है ना। चलू ना हम अपन नैहरा घुमा देब। अच्छा कत दिन रहबे भैया? कत दिन रह देबी से? बेसी दिन नहीं रह के है फिर अपना काम काज देखे पड़ते ना। नहीं तो 10-15 दिन तो रहबे। 10-15 दिन तो की भेल? अहाँ रहब। हाँ। हम चल जाब फेन आयब हम अकेले हम रहबै तो की भेल? आ देखियो मेन समस्या कत है हमर पेट खराब हो जाए आ भरि दिन में 4-5 बेर जाए पड़िए एना जब ससुराल में तो हमरा लाज लागे। तो अहाँ तो बुझबे बुझली नहीं नाराज हो हम अहाँके सब दिन फोन करब। ये तो वीडियो कॉल फोन करब। अरे बा ई मोकेला खोल देने जाके मोबाइल में हमरा नहीं नीक लगैत रही यहाँ से जाली। अहाँ के माय के कहलिए जेटा बाइक the दिए एना पैदले चली छी निमन लगी नहीं कोनो बात बाद में ल ले। एकटा बात इहो है अहाँ के घर में अहाँ के जो बहिन रही त हमरा निमन लगी। जै ससुराल में साली नहीं वही ससुराल में हम मन लगता है। काका के बेटी है ना ओकरे से अपन हंसी मजाक करब। ए मोटकी? हां ढिमकी नाम छलै। हे मोटकी नहीं कोई कहि दै छी। साली त नहीं कहबै अहाँ केना बुझाइए हमरा बहिन के ओना नहीं कह। अहाँ के बहिन के पटा लेब। हां ए मरवा पर ना हां बड़ दशा रहे केने आप सब चीज बदला लेबै ओकरा। देखबी अब हम ओकरा परेशान करबै। हां करब भौजी जा चली गोर लगै छी। ये my खुश रहू। वो आयल बेटी मेजबान खुश रहू खुश रहू। बड़ बढ़िया केना छी? नीक छी। तू केना छी? बड़ बढ़िया छी बड़ नीक। मेजबान आरो सब कहू केना है बाबू माय के हाल चाल? सब बढ़िया है। गांव समाज सब ठीक है? सब ठीक। हम जे आब में तो कोनो तकलीफ नहीं भेल है? तकलीफ केला नहीं होता है हम बाइक मांगने रही तो कहली होते होते सब चीज होता यहाँ चिंता नहीं करू। एके गो बेटी है आ अखनी तक कर्जा से डूबल छी कर्जा से जेतै। पुरना घरारी नहीं है से बेच के अहाँ के बाइक the दे। नहीं जे कर्जा सधि जाए तब दऽ देब। आ एगो बात कहलियन ग जे पूरी जे पठेने रहियै चौठारी में चाउर के पूरी त कोई दुसबो करे गाँव में? नहीं केन दुसल नहीं सब कोई बड़ाई करे। बढ़िया बात है जाओ ना बौआ के लका जो बेटी घर जो ला चल अहूँ बैठो एगो कुर्सी पठा दू। होतै त यारो सब देखियो गांव में सब रंग के आदमी चढ़ा उतरी वाला। हाँ आ गांव त सब ठीके है आदमी सब न खराब रही है सब गांव के हेने रहे। हाँ से त रहबे करे रहते चलते कहे लू मेजबान आजा बैठो है नाश्ता बना नाश्ता बना। हाँ अथी अभी त अइबे कर लिया नहीं भर खर कतौ नहीं जाब घूम फिर गांव में। भैया कतौ भौजी? भैया यो भैया जाओ ना नाश्ता बनाइयो ना। शंका शंका वाली रे पीपी छी रे पीपी चल जाइ आब कसगर हुआ है देख ने छोट है अखनी काम धंधा ओकरा नहीं होई है धौआ के खर्चा मोट है त करती त करती कथी त चल रे सुरे छी कथी भेल? भैया भैया खुशी रहो। हां कभी एलियै? अभी त जस्ट अभी ते एलियै। सुन ना बेटा कह नाश्ता बनै है ये ने अनसा गेलै घरे तो दुकान पर चल जाओ उधारिए 1 किलो मांस लेने है। उधारिए? हां जो ना हमर ना ठीक है जो मेहमान एक बेटी सके। बाप रे बाप बेटी के लगेले घर में हमरा कोई पूछबो न केलका भाड़ा बैसा देलका केनी भाड़ा अनसा दिमा गई जीजा हम बड़े नीक लगै छौ। हां आइ हो दीदी मारबो करै छ मुँह कान फुटि गेल छ। हां गई मै गई कते नीक लगे। ए भाई बियाह में परेशान करबे कैला आप तो कथी करै छी? अरे बाबू हमर गाल पकड़ हमर गाल पकड़ उ गाल पकड़त त अहूँ गाल पकड़बै। हे केला ना बजै छी ए साली आधी घरवाली होती है त केना घरवाली? अच्छा केना छी? नीक छी। तू केना छी? हम नीक छी। एक अपने गाम बियाह करा दिए अपना दोस्तवा से त कैला करती से। चल ना हमरा घरे घुमा। काकी सब घरे है? हां सब कोई घरे है। चल हमरो ल चलू ना। अबै छी हम आबै छी तू दोसर दिन जइहा। दुनू भाई गेल हम अकेले छोड़ देलके टॉयलेट ले गेल। काकी हां ए सुन लिया जीजा जी लुआ। हां यलुआ त कनी देखा देना भेंट करा दे हमरा। टॉयलेट में हो पेट सर के पेट खराब है खाली टॉयलेट में रहे। अब हम केना कहबै साउस बाबा तोही कहि। ए सार कहीं केना पेट खराब छ तोहार। टॉयलेट लागि गेली त टॉयलेट ले चल हमरा जरे घुरा घुमा जेबा त चल अबै छी my घुमने त। आ इहा बेसी दूरा नहीं ल जियही संगे जो बुझलाही चौक पर जाके पान खिया दियाही आ ओतऽ से संगे ल के अबिया छोड़ियाही नै एको मिनट के लागि। हमहूँ खेबै पान आ जीजाजी के खिएबै। गई माई गई केना ना करै छी अहाँ यौ। बड़े मजकुआ हमर जमाई है केना के भर में सर में फेर 4 दिन के बाद चलि जाए वही से कामना करै छी। ई छौरी अखनी तक नहीं अलै यो। जा हां तो अपना छोटकी बहिन से हमरा बियाह करा दा ना। सार पहिले तोरा घरे आयल छियै। हां तोरा बहिन पर हमर नजर है एकटा के त ल गेलियौ दोसरो के ल जाबो। दूर सार कहीं के सार फटा कहीं के नहीं। आइए अंशा हमरा छोड़ के केना अहाँ बियाह क लेली? अहाँ संगे त भागल त रही हम काठमांडू गेल रही। भागल तो रही हमर भैया लाइव के हमरा बियाह करवा देलकी त हम कथी करू? अहाँ त बियाह क लेली लेकिन हम केना रहबै? अहाँ चिंता नहीं करू हम अखन ना 15 दिन रहबे ले बुझलिए त बातचीत होइते रहते आ यहाँ के नंबरो ल लेबै तो वो त जेबी नहीं त अहाँ के फोन करबै हम। एकटा बात कहू अहाँ से नहीं बात कर छी त हमरा नीके नहीं लगैत रे। हमरो ये ओते दिन पूछू न हम केना के रहली य कहली जाय छी नहिरा हमरा अपने मन नहीं लगी अहाँ बिना। आप मर्दबा के कहबै से हम 1 महीना इहे ल रहबै उ दिन में 3 बार झरा फिरी अपने भाग जेतै। हाँ तब अपना से बात करब भेंट के मौका मिली। हाँ एकदम वाह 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 जय हो। एते बड़का राज एते बड़का प्रेम कहानी बीच में हम काटा चले एलियै ना। हैं कहाँ है ए एनी ताकू ना एते बड़का धोखेबाज निकलब से हमरा विश्वास नहीं छल। भैया छली भैया छल कि सही छलै हैं हमरा नहीं सिखा बुझले। हम सब बात सुन लेलियो जब ओकरे साथ रह के छलौ त हमरा से बियाह केला के तू हैं एते आसानी से तोरा नहीं छोड़बौ। चल तोरा घरे तोरा बाप मतारी के बेइज्जती करबौ आ तोरा बेइज्जती करबौ आ तब तोरा छोड़ देबौ। तोरा हम किन्नो नहीं रखबौ। चल तू घरे चल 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 ओ यारवा के लागी यारवा के लागी कैसे 1 महीना रहबे हैं तू जिंदगी भर रहिए रह तोरा अपना घरे ल जाबो। चल तोरा बात बुझ ना जा जा बोला बता दिया जा कतऽ चलि गेल छलियै हमरा से पूछू ना कतऽ गेल छला? कथी जेना अहाँ सब कुछ पते न है हैं जब अहाँ सबके पता छल कि अहाँ के बेटी के दोसर लड़का जोरे चक्कर चली है नहीं ना हमर जोरे बियाह करे के कहला के कहला तो जीव तरास लेबै। हां जीत हमर बेटी हम सजन पाइ नहीं है सजन है हमर जीव तरासू अपना आँख देख लियो बुझली ना। कथी भेलै कथी भेलै एगो लड़का जोरे बैसल छला प्यार मोहब्बत के बात करै छलिया हमरा पठा दे 1 महीना के जोरे भेटतै केना भेटतै? आप जिंदगी भर अपना बेटी के राखू घरे। हां आब नहीं भेलै कहै छलियै य से नहीं आना लागी अभी त तिने आवे द बेटी के 1 नंबर के लबरी इज्जतखोर आदमी सब है मेहमान ए भैया ए घंटा के भैया केहन गिरल खानदान हवा के। हे सुनू ना मेहमान बात कथी बात बुझू हम ई काठमांडू भागल छल ना अहाँ सब पकड़ के आनि के हमर बियाह करे लिया वो बात सुन ली हम। हे सुनू जे भेलै से भेलै आब सेनू रहा छियै देरे त अहाँ ओकर प्रतिपाल करबै ल जाउ हम नहीं कुछो ल जाउ ऊ सच्चाई जान के हम रख सकबै हैं जिंदगी भर हम घुट घुट के मर जाएब ओहन के हम नहीं रख सकै छी। हे गोर लगै छी अपना ननद के लागी ना दोसर लड़का खोज लो चाहे ओकरा से बियाह करा दियौ। अब नहीं आबे देबो ओतै राखब जेना क के राखू। हमरा मेहमान जमाई कुछो नहीं सुना के मैं गुस्सा आबी हम बुझली। आ भेलो ना ठीक निमन भेलो ना बोला ना राखो अहाँ तोरा वही तीन कहल रही जाइ छी हम नमस्कार बुझली ना। ए तो अपन मनहूस सकवा जिंदगी में हमरा कहीं देखी ये तोरा मुंह पर थू कुकर्मी मेहमान सब सब मेन गलती एक प्यार हो ई कैला गेलो भेटला ओकरा के घर के गार्जियन है। हां हम कहै छै त एक बाजी नाक कटा देलकै ओकरा नहीं बियाह कर तोरा सबके पगड़ी गिरो जे भाई के ले कहियो छोड़ दही तैयो ना इज्जत जाइए वह देख आब केहन इज्जत रहलौ एक गांव से आब ओहो गांव में कहते जे ओकर बेटिया खराब छलै। कनिको लाज नहीं लगोगे हां आगे एते रुपैया दऽ लऽ कऽ बियाह केलियो बच्चा गिर पर रौ दे ने कहले हमरा बीपी हाई करै छै मर कला रे गेले लोग के एक बार समझे तो समझ जाए एक बार समझते समझते हम सब पागल भ गेली घर में। सुन एकरा घर से पहिला जाय के जत्ता जाय के तत्ता जाय निकल जो घर से निकल। जकरा लगल छली तकरा से बियाह जो कोई यार हो जो रही हमारे घर में नहीं आ कुछ रे फूटी कौड़ी ने कुछ भेट निकाल हमरा घर से जो कुछ नहीं भेट जो ना मांगे मांगे करी तोरा बुझल जकरा साथ तो लव कर जे तकरा दूगो धिया पुता है लाज नहीं होय सौतीन तारा बस में जो निकल निकल तोरा वे है निक लगा वे है जो जो के कौन नहीं हवा दू दिन बाद फेर वे है कहां जो बुझ जाबे हमर बेटी मरि गेल करम हमर फूटि गेल एगो भगवान कोखने बेटी देलकै ओहो मरि गेल जो सब गोरा सातरा आइ न केस करा लेगा ओकरा नाम से ओकरा उनट के नहीं आबऽ देबै हम छाती मुका बजर कैली ओते चिकन जब छोड़ि कऽ चलि गेलै थोड़ा वैसे दिन समझे नहीं बचा था बचिए ना ते भाई गे।